गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। की दुर्बा बेटी, दुर्बा, तऽ स्वागत अछि अहाँ सबके आइके व्लॉगमे। मिथिला के लाल, मिथिला के लाल, चलू करू कमाल। और अब अहाँ सब 3 दिन 4 दिन यात्रा करवा देलहुँ हँ, घुमि फिर के आबि गेलहुँ हँ। अहाँ सबके पूरा अहूँ सबके साथमे यात्रा करवा देलहुँ अपन पॉइंट ऑफ व्यू से। तऽ आब अहाँ सब तऽ काज धन्धा पर तऽ जाय पड़तै। तऽ आइसँ आब काज धन्धा फेरो स्टार्ट अछि। और मौसम बहुत ही खराब अछि। कतेक अच्छा ठण्डा मौसममे छलै, एकदम पूरा पहाड़ पर ठण्डा ठण्डा हवा चलै छलै, एकदम मस्त, एक रत्ती पसीनाके दरस नहि छलै। ठीक छै, पसीना एबो केलै तऽ ओ बाबा मन्दिरमे जे लाइनमे लागल छलहुँ ओहिमे पसीना आबि गेल, पूरा पसीना आबऽ लागल। बाद बाकी आओर कतहु नहि पसीना आयल, एकदम पूरा सुखल सुखल। लेकिन एतऽ पर तऽ घरो पर बैसल छी तखनो पसीना आबि रहल अछि। तऽ चलू कोइ बात नहि, आब ओतऽ पर रहि तऽ नहि सकै छी, जे काज छै काज धन्धा पर वापस तऽ आबे पड़तै। तऽ आइसँ मार्केट वर्क स्टार्ट छै। आओर आइ कनि हमरा भऽ सकैए लेटो सेट घर आबऽ पड़त, कियाकि बहुत सारा काज पेंडिंग छै। 3-4 दिनमे बहुत सारा काज पेंडेंसी भऽ गेलै। हँ, आओर हमर दुर्गा बेटी एखन मालिश करवा रहल छथिन, एहि लेल हम ज्यादा नहि दिखा सकै छी, कियाकि मालिश करवा रहल छथिन। ठीक छै, आ दिखायब तऽ पता चलत तऽ यूट्यूब अपन गाइडलाइनके चक्करमे हमर वीडियो अपलोडे नहि होबऽ देतै। ठीक छै, तऽ दुर्गा बेटी एतऽ मालिश मालिश करवा रहल छथिन। तऽ चलू फेर हमहूँ निकलि रहल छी मार्केट। मिलै छी अहाँ सबसँ एक छोट सा ब्रेकके बाद। तऽ देखियौ, सोचलहुँ कि दुर्गा बेटीके अहाँ सबके बस मुँह देख कऽ रहि गेलहुँ, तऽ कमसँ कम भाय नहा कऽ आबै छथिन ओकर बादे निकलब। नहा कऽ आबि गेलखिन हँ दुर्गा बेटी, फ्रेश फ्रेश भऽ गेलखिन हँ। गृहमंत्री आगे छथिन दुर्गा बेटीके तैयार करऽमे। आ दुर्गा बेटीके एगो आदत छै, की आदत छै पता अछि अहाँ सब गोटाके? आदत छै जे जखने कैमरा चालू करबै ने, जख सब एकर बदमाशी बन्द भऽ जाइ छै, शान्त भऽ जायत तखने कैमरा चालू करबै। आ कैमरा जखन बन्द रहत तऽ वएह हूँ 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 कहिते रहत। ए काजर बिलैया, मम्मी तऽ काजर बिलैया बना देलखुन। आ दुर्गा बेटी, मम्मी अहाँके काजर बिलैया बना देलखिन। बाप रो, छुंदल छुंदल भऽ गेलै हमर दुर्बा। छपछे प्याला कौन है? दुर्बा, ओ मेरी दुर्बा। हमर घर पर कखनो आयब अहाँ सब, ठीक छै, कखनो मतलब अहाँ सब आयब या जहिया कहियो मौका एहन मिलत कि कहियो अहाँ सब एलहुँ घर, ठीक छै, जखनो कहियो मौका मिलत हमर घर आबऽके, तऽ सब आदमी भले ही गन्दा मिल जाए, लेकिन दुर्गा बेटी हमरा साफ अहाँके सबके साफे सुथरा मिलतै। दुर्गा बेटी कखनो घिनायल पिनायल गन्दा सन्दा कपड़ा पहने नहि जल्दी मिलती, बहुत रेयरे केसमे। ठीक छै, जेना सुबहके टाइममे खास कर, लेकिन सुबहके बाद फेरो जखन एक बेर तैयार होइ छै ओकर दिन भरि फेरो जते बेर हो पोछ पाछ पोछ पाछ होइते रहै छै, दिन भरि तैयारेमे रहै छै। दुर्गा बेटी कखनो अहाँके गन्दा नहि मिल सकै छथिन। ठीक छै, आ ईसब गृहमन्त्रीके कमाल छै। ठीक छै, गृहमन्त्री अपने भले ही कतबो गन्दा रहथिन, कतबो बिना साफ सुथरा रहथिन, लेकिन दुर्गा बेटीके एकदम साफ सुथरा, बेटीके के साथ नो कॉम्प्रोमाइज। बेटी हमेशा साफ सुथरा एकदम चिकन चुनमुन बनल रहबाक चाही। तऽ ई नीक बात छै, खराब बात नहि छै। हाँ। नीक बात छै। मेरे तारीफ का नतीजा। तऽ की केलकै? आँखिमे पूरा लेबे लेलकै काजल। गे मम्मीके तारीफ नहि पसन्द एलौ तोरा? देखियौ तऽ, देखियौ, मम्मीके तारीफ नहि पसन्द आयल अहाँके? कनिको नहि पसन्द आयल? खाना खुआबे कोई पूछ नहीं। बाप रे, मम्मी तैयार कऽ दै छथिन आ एनाही लेभरा लै छथिन, आ फेरो मम्मी कनी कालके बाद एकरा वाइफसँ पोछथिन, सही करथिन। की भऽ गेल कानमे दुरा बेटी? पानी घुस गया होगा कान में। हाँ, पानी वानी हल्का घुसा होगा ना कान में, वही कान में उंगली डाल दीजिए। हैया हैया, आबि गेलखिन, आबि गेलखिन। ये दुर्गा बेटी के मम्मी, आउ इमहर। देखियौ, गुरकनिया देबऽ लगलखिन दुर्गा हमर। आ हिनका रूमो पता छै कि मम्मी कतऽ गेलै, कोन रूममे गेलै। किचनमे गेलै तऽ डायरेक्ट किचने घुसतै, रूममे गेलै तऽ डायरेक्ट रूमे घुसतै। सब चीज पता छै दुर्गा बेटीके। क्षमा जा रहल अछि उम्हरे। तऽ चलू फेर दिखा दू दुर्गा बेटीके। आब निकलै छी। जखन जखन हम खिरहर निकललहुँ हँ, ठीक छै, जखन जखन खिरहर जाइ छी, खिरहर मार्केट करऽ लेल, तखन तखन एतेक मतलब लम्बा चौड़ा भ्रमण भऽ जाइए, बता नहि सकै छी। अखनो खिरहर निकलल छी आओर एतेक लम्बा चौड़ा भ्रमणमे कतबो चाहै छी दोसर रास्ता लिअ, शॉर्ट रास्ता कनि पड़त, दूरे पड़ि जाइ छै। चाहे नन्दी भौजी चौक होइत बेनीपट्टी होइत जाउ तखनो वएह हालत छै, धगजरी होइत जाउ तखनो वएह हालत छै, मलमल होइत अहाँके सिरियापुर भैयापट्टी होइत जाउ तखनो वएह हालत छै। अखनो हम मलमल होइत अहाँके भैयापट्टी सिरियापुर होइत जा रहल छी खिरहर। आ हालत खराब छै किएकि रास्तो खराब छै। ओना तऽ रास्ता खराब पर चलाबऽके लेल नहि दिक्कत छै, रास्ता तऽ खराब पर एहन एहन रास्तामे चलेलहुँ हँ, देखिए लेलियै एहि बीचमे तऽ रास्ता कतबो खराब रहै ओहिसँ नहि दिक्कत छै, लेकिन फिर भी दूर बहुत भऽ जाइ छै। एतेक दूर एनाइ जेनाइ बहुत दिक्कतवला बात हो जाइ छै। तऽ जा रहल छी खिरहर, एखनो मार्केट नहि पहुँचलहुँ हँ। खिरहर मार्केट एखनो हमरा लागि रहल भैयापट्टीके आसपास छी। भैयापट्टी सिरियापुर आयत, सिरियापुरसँ फेरो खिरहर। एक बार पूछि लै छी, एहन नहि रास्ता गलत पकड़ा जाय, ककरोसँ पूछऽ पड़त। एक तऽ रास्ता खराब, ऊपरसँ दूर एतेक भऽ जाइ छै ने खिरहर कि मोन नहि करैत रहै जायके। एहि लेल हम महीनामे हमरा लागैए एक आधे दिन खिरहर जाइ छी, डेली डेली खिरहर जाइतो नहि छी, मतलब महीनामे 10-5 दिन जाइ छी। बौआ खिरहरके लेल सीधे ई कोन जगह छै? ई बासोपट्टी चलि जेतै आ खिरहर ई चलि जेतै। सीधे चलि जायब आ एगो मस्जिद है, एनी एनी वहाँ चलि जायब। सीधे मस्जिद के पास से घूमऽ के छै। हाँ, चलू फेर कते दूर हेतै लगभग आओर खिरहर? हाँ, 2-2.5 किलोमीटर, 2-2.5 किलोमीटर बचि गेलै, देखै छी। तऽ खिरहर पॉइंट पर पहुँच गेलहुँ हँ। डिस्ट्रीब्यूटर पॉइंट पर के बाहरमे बैसल छी, इंतजार कऽ रहल छी डिस्ट्रीब्यूटर साहबके, कियाकि हुनकर पॉइंट बंद छनि। ठीक छै, तऽ इंतजार कऽ रहल छी हुनके, कियाकि दुपहरिया समयमे मेन बात छै सामनेके धूप रहै छै तऽ पूरा दुकानके अन्दर तक धूप रहै छै, तऽ बैसऽ लायक नहि रहै छै। एहिके चक्करमे ओहो सब दुपहरियामे दुकान उकान बढ़ाकऽ कनि काल रेस्ट करऽ लेल चलि जाइ छथिन, खाना पीना खाइ लेल चलि जाइ छथिन। तऽ हम एलहुँ हँ, कनि गलत टाइम भऽ गेलै हमरा लागैए, एलहुँ हँ गलत टाइमपर। तऽ बस आब ओ एथिन, ओकर बाद दीपक भाइके बजेबनि, पॉस वेरिफिकेशन करब, जे मेन काम छै। मेन काम छै हुनके पॉस वेरिफिकेशन केनाइ। नहि करबै पॉस वेरिफिकेशन तऽ सैलरी नहि एतनि, ताहि लेल पॉस वेरिफिकेशन करब। ओकर बाद फेरो निकलब सीधे अरे रामोजीके ओतऽ। ओना कोशिश करब कि हमर एगो फ्रेंड आयल छै मुकुन्द, जेकि नानी गामेके छै, तऽ ओकरोसँ मिलऽके, ओकरासँ नहि मिलल छलहुँ, तऽ अगर ओ हेतै तऽ ओकरोसँ मिलैत निकलब। तऽ फाइनली अखन घर पहुँचलहुँ आओर अखन टाइम बताउ तऽ भऽ रहल अछि अहाँके कतेक बाजि रहल छै, 10:39। ठीक छै, मतलब 11 बजऽवला छै। तऽ वी सी करैत करैत कंटिन्यू खिरहरसँ वी सी स्टार्ट भेलै, तऽ 2.5 घंटाके मतलब 8:30 से लऽ कऽ 10:30 तक कंटिन्यू वी सी भेलै, मतलब 2 घंटाके वी सी कंटिन्यू चललै। आओर थाकि बहुत ज्यादा गेल छी, दिन भरि कंटिन्यू काज काज काज। आइके ब्लॉग बहुत ज्यादा पैघ नहि रहल, रीजन बिहाइंड कि ऑलरेडी बहुत पैघ पैघ ब्लॉग एहि बीचमे देलहुँ हँ। पहिले ओ सब देखू भाइ, जे देख रहल छी एते लम्बा लम्बा ब्लॉग जे देने छी ओकरा कमसँ कम पूरा वॉच करू। ठीक छै, 50-50 मिनटके ब्लॉग अछि, कंटिन्यू वॉच करू, कैलाकि हिलेसीके मजेदार ट्रिपके महादेवके दर्शन लिअ। ठीक छै, आओर ट्रिपके दर्शन लिअ, ट्रिपके एन्जॉय लिअ कमसँ कम ब्लॉगमे देख कऽ। तऽ आइ थाकि गेल छी बहुत ज्यादा, बहुत ज्यादा काज छलै, बहुत ज्यादा मेंटली प्रेशर छलै, फिजिकली नहि तऽ बहुत ज्यादा मेंटली प्रेशर छलै, अखनो छैहे, अखन काल्हि भर रहतै ई प्रेशर किछु ज्यादा ही। तऽ चलू फेर हमरा तऽ ख्याल छै आब आइके ब्लॉगके पूर्ण विराम एतहि दऽ दै छी, कियाकि एहिसँ ज्यादा नहि भऽ पायत आइ, कियाकि बहुत ज्यादा अन्दरसँ अजीब सा मोन कऽ रहल अछि, अजीब सा मोन थाकल अछि। तऽ चलू फेर एते पे गुड राति कहै छी, कियाकि जाइ छी आब फटाफट फ्रेश हैब। देखै छी एखन तक चेंजो नहि केलहुँ, एलहुँ हँ डायरेक्ट वीडियो शूट कऽ रहल छी। फ्रेश हैब फटाफट नहा सुना कऽ, ओकर बाद फेर खाना पीना खायब आओर सुतब, कियाकि नींद लेनाइ बहुत जरूरी अछि। एकदम पूरा आँखिमे देख रहल हेबै, पूरा चढ़ले छै आँखि। तऽ चलू फेर गुड राति अहाँ सब गोटाके, महादेव अहाँ सब पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव, हर हर महादेव।